केंद्रीय विद्यालय के लऽ समाज के लोग सब ई प्रश्न चिन्ह उठाबै छथिन जे हमर सांसद अहाँके मुँह चोर छथि। मधुबनी और झंझारपुर के लेल अलग अलग केंद्रीय विद्यालय छथिन। जहन घोषणा भेलै रांटी तऽ फेर झंझारपुर के विधानसभा मधुबनी जिला अंतर्गत जतेक छै ताहिमे सबसे पीछा अगर देखिए तऽ हम मधुबनी विधानसभा के देख रहल छी। मधुबनी विधानसभा में प्रतिनिधि भाजपा के नहीं छै। मधुबनी विधानसभा के अंतर्गत सकरी एकटा जगह छै, सांसद महोदय मधुबनी आबैत हेता तऽ उएह दऽ कऽ आबै छथि, दोसर जगह से घुमि कऽ नहि आबै छथि। रोड के एहन दुर्दशा छै जतऽ अहाँके करीब हम कही तऽ एक घुटना भेल अहाँके गड्ढा बीच रोड पर छै, तो ई रोड के बारे में की कहबै फेर? अहाँ जे कहलहुँ हेँ निश्चित रूप से कतौ ने कतौ रोड जरूर खराब भेलैया। नहीं, बहुत ज्यादा खराब छै। रोड के साथ जे नाली बनै छै से नाली ओतेक दुरुस्त नहि बनि रहल छै, नाली के पानि रोड पर आबि रहल छै और पूरा मधुबनी अगर हल्का बारिश होइ छै तऽ डूबि जाइ छै। आबऽ वाला समय मधुबनी विकास के रूप में, विकसित के रूप में अहाँके मधुबनी मानल जायत। ज्यादा घोषणा जरूर रहै छनि जाम रहित हेतै, से जाम के समस्या तऽ बहुत ज्यादा छै। छै, जाम के समस्या छै, लेकिन ओहो समस्या बहुत जल्दी अहाँके निदान होबऽ जा रहल अछि। बहुत आदमी के ई अखन तक संशय छनि जे बेर भाजपा से टिकट मिलते किनको या फिर लोजपा से, एनडीए किनका एहि बेर खड़ा करतै? करतै, ओ शीर्ष नेतृत्व के काज छै, एकटा जिला अध्यक्ष के काज नहि छै। जिला अध्यक्ष के काज छै जे संगठन के मजबूत केनाइ। नमस्कार जय मिथिला, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। जहिया से प्रभांशु भैया बीजेपी के जिला अध्यक्ष बनलथि तहिया से पहिल एक्सक्लूसिव इंटरव्यू हम लऽ रहल छी भैया के, और ई हमर पहिल एक्सक्लूसिव इंटरव्यू भले हैत लेकिन तमाम मुद्दा के लऽ के हैत। अखन फेर विधानसभा के चुनाव आबि रहल छै और ई विधानसभा के चुनाव में जोर शोर से काज चलि रहल छै। भाजपा के जिला के नेतृत्व कर रहल छथिन, जिला अध्यक्ष बनि के एकटा अपन दायित्व निर्वहन कर रहल छथिन, ताहि के संदर्भ में बहुत रास बातचीत करब। सबसे पहिने भैया स्वागत अछि अहाँके। अहूँके बहुत बहुत स्वागत अछि शक्ति भाई। हाँ भैया, सबसे पहिने तऽ अहाँ से एकदम छोट प्रश्न इएह रहत, कारण जे ई युवा में जिला अध्यक्ष जहन चुनल गेलै तऽ सबसे पहिले यह प्रश्न है जे जिला अध्यक्ष के मुख्य कर्तव्य की सब होइ छै? देखियौ, जेना पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष के दायित्व छै जे पूरा भारत वर्ष में जे भारतीय जनता पार्टी के एक एक कार्यकर्ता के मान सम्मान के साथ पार्टी के तरफ ओकर कर्तव्य के निर्वहन करऽ के लेल जे सुचारू रूप से चले तही रूप में प्रदेश के छै, ओनाहे जिला अध्यक्ष के छै। और कहबाक में हमरा बड़ा खुशी होइए जे भारतीय जनता पार्टी मधुबनी में 1,15,000 भारतीय जनता पार्टी के सदस्य छै। एकटा परिवार छै, पार्टी नहीं, एकटा भारतीय जनता पार्टी परिवार के रूप में काज करै छै, जकर सुख और दुख में एक एक कार्यकर्ता लागल रहै छै। संगठन के केना मजबूती प्रदान होय, संगठन के मजबूती से ज्यादा इहो छै जे हमर समाज केना सुदृढ़ संपन्न रहे, ओहो एकटा कर्तव्य छै एकटा जिला अध्यक्ष के रूप में। बहुत सुंदर भैया, अहाँ लए हम दू तीन टा किछु प्रश्न बनेने छी, कारण जे अहाँ जेना कहलियै जे जिला में संगठन के मजबूती प्रदान करे, तऽ जिला में संगठन के मजबूती प्रदान करे के लेल तऽ अहाँके जतेक भी भाजपाई लोग छथिन सब आदमी कार्य करै छथिन, अहाँके ओहिमे अबलता रहै छै, नेतृत्वता रहै छै, अहाँके निर्देश होइ छै, बहुत रास बातचीत होइ छै। एक दूटा किछु मुद्दा हम बनेलियै जाहिमे अहाँके जहन घूमै छियै गाँव मोहल्लामे तऽ सामने आबै छै, जाहिमे स्पष्ट रूप से प्रत्यक्ष रूप से हम देखै छियै जे विधानसभा मधुबनी जिला अंतर्गत जतेक छै ताहिमे सबसे पीछा अगर देखिए तऽ हम मधुबनी विधानसभा के देख रहल छी। अहाँके की लागि रहल? देखियौ, ओकर एकटा कारण जरूर छै जे मधुबनी विधानसभा में प्रतिनिधि भाजपा के नहीं छै, और भाजपा के प्रतिनिधि नहीं के रहऽ के कारण एहिमे किछु समस्या जरूर एलैए। लेकिन विगत हमरा अहाँ सबके देखने हेबै 10 साल से पहिले हमर सबके रामदेव महतो जी एहिठाम विधायक छलाह है, और एक एक काज जे काज अहाँ देखने हेबै, चाहे हुनकर इच्छिक कोषसँ ग्रामीण रोड बननाइ, हरेक तरह के काज में रामदेव महतो जी अपन पूरा समय भारतीय जनता पार्टी और अपन काज में देलखिन। भैया, अहाँ एकटा रोड के चर्चा के लिए रोड पर हम सेहो प्रश्न बनेने छलहुँ हेँ जे मधुबनी विधानसभा के अंतर्गत और मधुबनी लोकसभा के अंतर्गत सकरी एकटा जगह छै। काल्हि जहन दरभंगा से आबै छलहुँ तऽ सकरी वाला हम रिपोर्टिंग के लिए ओहि जगह पर अहूँ अगर जाइत हैब तऽ देखैत हेबै, और हम ई तऽ निश्चित रूप से कहब जे अगर हमर सांसद महोदय मधुबनी आबैत हेता तऽ उएह दऽ कऽ आबै छथि, दोसर जगह से घुमि कऽ नहि आबै छथि। रोड के एहन दुर्दशा छै जतऽ अहाँके करीब हम कही तऽ एक घुटना भेल अहाँके गड्ढा बीच रोड पर छै, और ओतऽ एतेक पानि लागल छै जे अहाँके परसू खुना एकटा बच्चा ओहिमे छोट बच्चा गोदी से उछल कऽ गिर पड़लै, डूबि गेलै, फेर अहाँके ओकरा अस्पताल में भर्ती करायल, हालांकि बच्चा ठीक छै। तो ई रोड के बारे में की कहबै फेर? देखियौ, जहाँ तक रोड के मामला छै, और आइ हमरा अहाँ जे कहलहुँ हेँ निश्चित रूप से कतौ ने कतौ रोड जरूर खराब भेलैए। नहीं, बहुत ज्यादा खराब छै। नहीं, खराब भेलैए, लेकिन जे स्थिति आइसँ अहाँ पहिलका जखन अहाँ समय देखबै तऽ रोड के स्थिति केहन छलैया, भऽ सके अहाँके जानकारी के में नहि है, ताहि दुआरे जे अहाँके उम्रो से पहले के बात कर रहल छी। अहाँ हमरा लगैया 2005 के बादे या 6 के बादे अहाँके जन्म है। ओहिसँ पहिले जे रोड के स्थिति रहे, लोक के हनुमान चालीसा रटा जाइ छलै। और एनएच के मामला में हो, एसएच के मामला में हो, ग्रामीण सड़क के मामला में हो, आइ अहाँ कोनो गांव अहाँ नहि छै जाहिमे ग्रामीण सड़क योजना के तहत से रोड नहि बनल होय। और अटल बिहारी वाजपेयी जी जहन प्रधानमंत्री बनलखिन तऽ प्रधानमंत्री सड़क योजना लाबऽ वाला हमर सबके माननीय अटल बिहारी वाजपेयी छलखिन। और हरेक गांव में प्रधानमंत्री सड़क योजना और मधुबनी में हमर सबके माननीय हुकुमदेव नारायण यादव जी जे सांसद छलखिन हैं, ओ अपन पूरा पूरा मधुबनी के जे आइ रोड के जाल बिछायल गेलै से हुनके संसदीय जखन ओ सांसद छलखिन हैं, ओ पूरा रोड के प्रधानमंत्री सड़क योजना के लऽ कऽ मधुबनी में लऽ कऽ एलखिन और हरेक गांव में रोड बनलै। ओकर बावजूदे ओकर बादे अहाँ गांव एक गांव से दोसर गांव जाय के लेल बिना कठिनाई से जा सकै छी। चलू भैया, ई तऽ सड़क के मुद्दा छलै और वास्तव में हम ई चीज तऽ देखलियै, लेकिन अखन तत्काल में जे स्थिति छै, अखनो हमर सबके माननीय सांसद डॉक्टर अशोक कुमार यादव जी के अथक प्रयास से 17 करोड़ 54 लाख रुपया सिंघानिया चौक से गांधी चौक तक के अखन देल गेलैया, जेकि बहुत जल्दी ओकर टेंडर भऽ गेल छै, बहुत जल्दी ओकर काज प्रारंभ हेतै। ओकर बाद निधि चौक से अहाँ देखने हेबै जे रेलवे स्टेशन तक के रोड के चौड़ीकरण बनऽ के छै, जेकि प्रायः 300 करोड़ के जो प्रोजेक्ट, ओहो प्रोजेक्ट पर अहाँ देखने हेबै जे पहिले की रोड के स्थिति रहे मधुबनी जाय लेल और अखनका जे स्थिति देखबै जे धीरे धीरे ओ काज जरूर भऽ रहल छै, लेकिन ओहि पर माननीय सांसद जी के नजर छनि और ओ जे टेंडर लेने छै ओकरा पर बहुत ज्यादा दबाव बनाना के कोशिश सेहो माननीय सांसद जी कऽ रहल छथिन जे जतेक जल्दी ओ बनि कऽ तैयार। लेकिन भैया, रोड के साथ जे नाली बनै छै से नाली ओतेक दुरुस्त नहि बनि रहल छै, से चीज अहूँ अवलोकन केने हेबै, कियाकि नाली के पानि रोड पर आबि रहल छै और पूरा मधुबनी अखन हल्का बारिश होइ छै तऽ डूबि जाइ छै। समय जरूर लगतै, लेकिन आबऽ वाला समय मधुबनी विकास के रूप में, विकसित के रूप में अहाँके मधुबनी मानल जाय। और एकटा और बात छै जे इलेक्शन के समय में खास कऽ के जतेक भी मधुबनी से नेता सब रहै छथिन, चाहे ओ कोनो भी पद पर खड़ा होइ, सब आदमी के एकटा जवाब वादा घोषणा जरूर रहै छनि, जाम रहित हेतै। से जाम के समस्या तऽ बहुत ज्यादा छै। छै, जाम के समस्या छै, लेकिन ओहो समस्या बहुत जल्दी अहाँके निदान होबऽ जा रहल अछि। जे रूपसँ हमर मेयर अरुण राय जी सँ माननीय सांसद जी जे लाइव भीड़ के ओ रोड के जाम के समस्या जिला पदाधिकारी सँ बातचीत कऽ कऽ ओ जगह जगह ओहो को तैयारी भऽ रहल छै जे निजात ओहो पायल जेतै। चलू ठीक छै भैया। और अखन खास कऽ के अखुनका वर्तमान के जे एकटा मुद्दा छै, अहाँके बहुत ज्यादा लोक पोस्ट कऽ रहल छथिन, बहुत ज्यादा एहिके जे छै से हम कही तऽ वायरल मुद्दा छै, अहाँके ध्यान मे आबि गेल हैत कोन मुद्दा छै? केंद्रीय विद्यालय के लऽ कऽ अखन बहुत ज्यादा मुद्दा चलि रहल छै। और वास्तविकता छै जे जहन घोषणा होइ छै तऽ जदयू के राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य जे छथिन संजय झा जी घोषणा करै छथिन जे मधुबनी के रांटी में बनत, लेकिन आब अहाँके ओ चिन्हित कयल गेलै जे झंझारपुर में बनत। ताहि पर हमर अहाँके कतौ ने कतौ समाज के लोक सब ई प्रश्न चिन्ह उठाबै छथिन जे हमर सांसद अहाँके मुँह चोर छथि, काज नहि कऽ रहल छथि, ओ अपन अधिकार के नहि मांगि रहल छथिन। जहन घोषणा भेलै रांटी तऽ फेर झंझारपुर के, एहि पर अहाँ की कहबै? फेर सबसँ पहिले अहाँके कहऽ चाहि रहल छी जे केंद्रीय विद्यालय काल्हिओ हम हिंदुस्तान मीडिया संगे हमरा बात भेल छलै, मधुबनी और झंझारपुर के लेल अलग अलग केंद्रीय विद्यालय एलै। अच्छा, मतलब एक जिला में दूटा एलै। पटना के बाद अगर कोनो जिला छै तो मधुबनी जिला होबऽ जा रहल छै जाहिमे दूटा केंद्रीय विद्यालय एतै। एकटा केंद्रीय विद्यालय झंझारपुर के लेल, एकटा मधुबनी के लेल। मधुबनियो के लेल माननीय जिला पदाधिकारी के साथ, जिलाधिकारी के साथ हमरा बात भेलै काल्हि, और ओहो चिन्हित कऽ रहल छथिन रहिका के इर्द गिर्द में किछु जमीन छै जे ओहो चयनित भऽ रहल छै। और बहुत जल्दी अहाँ देखबै जे केंद्रीय विद्यालय मधुबनी जे हमर सबके जे टाउन अछि ओकर अगले बगल में कतौ केंद्रीय विद्यालय बनतै। चलू, अखन तक तऽ ई जानकारी से बाहर छलै और हमरा बुझाइया जे जाहि हिसाब से प्रभांशु भैया ई बतेलथि हन जे मधुबनी जिला में दूटा केंद्रीय विद्यालय आबि रहल छै, अखन तक शायद भैया ई बात तऽ हम नहि सुनने रही और केओ एहन पोस्टो नहि केने छलथि हन। अहाँ सब इएह चीज अछि, अहाँ माननीय अखन हमर जे डीएम साहब छथि हुनका अहाँ सब बातचीत सेहो करियौ, ओहो अहाँके बतेता कि सिर्फ हमसब घोषणा नहि कऽ रहल छी, हमसब काज करऽ वाला छी। भारतीय जनता पार्टी काज में विश्वास राखै छै, विकास में विश्वास राखै छै। ज्यादा बाजऽ मे विश्वास नहि राखै छी, हमसब काज कऽ के देखबै छी। जेनाकि अखन प्रभांशु भी हमरा सबके आश्वासन देलथि हन जे मधुबनी जिला अंतर्गत 2टा केंद्रीय विद्यालय आबि रहल छै। अखन तक जे अहाँके फेसबुक या सोशल मीडिया के तमाम प्लेटफॉर्म पर जे एकटा चलि रहल छै मुद्दा जे मधुबनी के केंद्रीय विद्यालय झंझारपुर उठि के जा रहल छै, भऽ सकैए झंझारपुर के लेल पहिले अहाँके आबि गेलै फंड, आब मधुबनी के लेल अखन चिन्हित कयल जेतै जगह, तकर बाद हेतै। तऽ आब जेनाकि आश्वासन देलथि 2टा आबि रहल छै, तऽ आब मधुबनी के लेल ई धैर्य राखै के जरूरी छै। अच्छा भैया, एकटा बात आओर पूछब, बहुत आदमी के ई अखन तक संशय छै जे बेर भाजपा से टिकट मिलते किनको या फिर लोजपा से, एनडीए किनका एहि बेर खड़ा करथिन से संशय बनल छै, ई की कहबै पर? देखियौ, ई शीर्ष नेतृत्व के काज छै जे ककरा नहि एकटा अपना लागे छै अवलोकन किछु करे कोन विधानसभा के लड़ते, ओ शीर्ष नेतृत्व के काज छै, एकटा जिला अध्यक्ष के काज नहि छै। जिला अध्यक्ष के काज छै जे संगठन के मजबूत केनाइ, संगठन के ई जिला केंद्रीय नेतृत्व और प्रदेश नेतृत्व ई दुनू के काज छै जे कोन विधानसभा हम कई गठबंधन ककरा देल जाय, हमर जे संगे जे गठबंधन अछि 5टा पार्टी के, हुनका किनका देल जाय। पिछला बेर हमर सब वीआईपी के सीट जे छलै से हमर सबके कोटा में, भाजपा के कोटा के सीट वीआईपी के देल गेल रहे। तऽ निश्चित तौर पर हमरा लागैया जे भारतीय जनता पार्टी के मधुबनी विधानसभा भारतीय जनता पार्टी के कोटा में रहते। ई एकटा जिला अध्यक्ष के के सुझाव दऽ रहल, मतलब हम ई कहि रहल छी जिला अध्यक्ष की चाहि रहल छै, भारतीय जनता पार्टी के जिला अध्यक्ष के अथी से हम आगे कहि रहल छी जे मधुबनी विधानसभा भाजपा के कोटा में रहते। जेनाकि अखन तक एकटा सुझाव पार्टी के दऽ रहल छथिन और एकटा अपन कई तऽ हिनका नॉलेज छनि जे एहि बेर जेना पिछला बेर वीआईपी के देल गेलै तऽ एहि बेर मधुबनी के भेट सकैए। भैया एकटा प्रश्न आओर छै, जहन बात आबै छै राजनीतिक मुद्दा के तऽ बहुत रास अहाँके पार्टी छै और सब पार्टी अलग अलग मुद्दा के उठाबै छै, जाहिमे एकटा जातिवाद मुद्दा आबि जाइ छै। ई प्रश्न नहि करबाक चाही, दुआरे नहि करबाक चाही कियाकि भारतीय जनता पार्टी के प्रश्न से कोनो लेना देना अखन तक हम नहि देखलियै, कोनो पक्षपात और अथी वाली बात नहि छै। तैयो तऽ की लागि रहल यऽ जे एहि बेरका जे इलेक्शन छै एहिमे ई वाला मुद्दा कतऽ तक अहाँके काज करतै? ई मुद्दा कतौ काज करऽ वाला नहि छै। जनता बेखूबी से जानि गेल छै जे हमरा लेल के विकास करऽ वाला अछि आ के सत्यानाश करऽ वाला अछि। ई जनता बेखूबी जनै छै और प्रायः अहाँ देखबै जे आबऽ वाला जे समय छै भारतीय जनता पार्टी के जे मधुबनी में 10 विधानसभा छै ओ 10 विधानसभा एनडीए खाता में जेतै। एहि दुआरे जेतै जे विकासात्मक काज जे भऽ रहल छै ओ सिर्फ एनडीए कऽ रहल छै। चाहे 400 के बदला 1100 रुपया वृद्धा पेंशन, दिव्यांग पेंशन के दऽ रहल छै, 125 यूनिट बिजली फ्री अखन दऽ रहल छै। हमर आशा दीदी, हमर जीविका दीदी, चाहे ओ शारीरिक शिक्षक होइत, चाहे रसोइया बहिन होइत, चाहे नाइट गार्ड होइत, ओकर सबके मानदेय बढ़लैए। तऽ निश्चित तौर पर भारतीय जनता पार्टी के साथ साथ एनडीए गठबंधन एक तऽ विकास में विश्वास राखै छै आ जनता एहि चीज के पूर्ण रूप से जनै छै जे सिर्फ विकास अगर केओ कऽ सकैया, बिहार के विकसित बिहार केओ बना सकैया, ओ सिर्फ एनडीए के कार्यकर्ता, एनडीए के सरकार बना सकैया। विशेष अहाँ सबके की लागि रहल यऽ अपन कमेंट बॉक्स में जाकर निश्चित रूप से बतायब, और कतऽ तक लागि रहल यऽ जे एहि बेर मधुबनी के लेल फेर से जे सीट एतै से भाजपा एथिन और भाजपा के जीत छै कि नहि छै, लोक सबके बीच में भाजपा के प्रति केहन विचार छै, कमेंट अवश्य करब। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।